नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। धनसाक नगरायन में मृत्यु भेल 3 गोटे के सर्पदंश शिकार रहल जिला जन स्वास्थ्य कार्यालय के खुलासा। महोत्तरी जिला के अस्पताल में बीमार सबक संख्या में वृद्धि। नेकपा माओवादी के जनवर्गीय संगठन सबक सम्मेलन स्थगित। सिरहा में गोली दाई के एक गोटे युवक के हत्या आ आई भादव 29 गते राष्ट्रीय बाल दिवस विविध कार्यक्रम के संग मनाओल गेल। धनसाक नगरायन में अज्ञात रोग से 3 गोटे के मृत्यु भेल, अन्य स्थानीय बीमार होबा के खबर आशंका मत रहल जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनसा जनौलक अछि। जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनसा के अनुसार एहि पहिने 3 आदमी के मृत्यु सर्पदंश के कारण भेल अछि। जन स्वास्थ्य कार्यालय धनसा के निमित्त प्रमुख घनश्याम नायक 3 गोटे के मृत्यु के बाद अन्य स्थानीय सशंकित भऽ के भयभीत भेल बतौने छलखिन। तीनू महिला के सर्पदंश के कारण मृत्यु भेल नायक बतौने छलखिन। इन्वेस्टिगेशन से ई पता लगलै कि 3 आदमी जे मरल छै ओ स्नेक बाइट छै आ और एम्हर जते छै ओ एकटा मास छै टाइप के डर से लोक हमरा एना काटलक, हमरा हमरा एना, लेकिन पुछला पर कोई ई नहीं बता रहल छै कि हमरा इहे चीज कटलक कहि, लेकिन कटलक कटलक कहि एकटा मास छै टाइप डॉक्टर गोरान के अनुसार। घटना सार्वजनिक भेलाक बाद जन स्वास्थ्य कार्यालय के नेतृत्व में जनकपुर अंचल अस्पताल चिकित्सक डाक्टर गौरांग मिश्रा के टोली एहि घटनास्थल नगरायन पहुंचल छल। एहि घटना से सबसे अधिक प्रभावित रहल नगरायन वार्ड नंबर 1, 2 आ 3 के स्थानीयवासी सबक अनुसार कोनो अज्ञात चीज आबि कऽ काटि लेत अछि, जकर बाद आदमी बीमार भऽ बेहोश भऽ जाइत छै। घटना प्रकृति विषय में बतबैत वार्ड नंबर 1 के राजेंद्र मंडल। अहाँके की भेलै, अपने के एहि गाँव के आदमी नहीं छलै, ओ छलै फुलवा पंचायत के, मरि गेलखिन अपने के। मरलै तकर बाद में मरला के बाद साँप कटला के बाद में से आयल तो महाराज के ठाड़ में ओहिठाम मरि गेलखिन। मरला के बाद में सीमा टपा के जरा देलकै तो ओ काम तो भऽ गेलै। फेर अपने के 15-20 दिन के बाद एकटा बछड़ी के साँप काटि लेलकै, मूसा मूसा कहि के मतलब ओहो मरि गेलकै। परसू खाना अहाँके 9 आदमी के काटि लेलकै तो जनकपुर गेलै, कोई फुलवामा, कोई गोंगली। तकर बाद काल्हि खाना अहाँके 11 आदमी के घटना छै। जहन मोरा सटबै तऽ सटि जाइ छै, हँ पानि चढ़बै छै डॉक्टर, दवाइ दै छै, थोड़ा ठीक भऽ कऽ अबै। मतलब अहाँके कटला के बाद मे होइ छै कारी भऽ गेल, हँ अहाँके मतलब पूरे जाँघ टाइट कऽ देलक, पूरे जाँघ। एहि घटनाक एहि प्रकारक बीमार भेल किछु आदमी जनकपुर अंचल अस्पताल में इलाज करा अछि तऽ किछु आदमी गोंगली में उपलब्ध जहर मोहरा से इलाज करौलक अछि। गोंगली के जहर मोहराक माध्यम से इलाज करवा रहल नगरायन के सोनू मंडल। चौकी पर बुझलियै तो खिड़की पर हाथ देली ने तो हमरा काटि लेलक, कथी कटलखिन ने हम देखलियै नहीं कुछो के। तब हम आबि गेली के गोंगली जरा, तब जरमोहरा सटलखिन तऽ सटा गेली। गोंगली गांव में उपलब्ध जहर मोहरा के माध्यम से सोनू मंडल सहित रूपा कुमारी मंडल आ सरिता देवी मंडल इलाज करवा रहल छथि। स्थानीयवासी के अनुसार एहि घटना में अधिकांश महिला प्रभावित भेल देखल गेल अछि। करीब 21टा प्रभावित व्यक्ति में से 2टा मात्र पुरुष रहल स्थानीयवासी सब जनौलक अछि। एम्हर गामक स्थानीयवासी ई घटना कोनो दैविक प्रकोप सेहो भऽ सकैत अछि आशंका करैत ओझा भक्ता के सेहो सहयोग लऽ रहल अछि। एहि बीच संभावित घटना के देखैत जिला जन स्वास्थ्य कार्यालय धमसा प्रभावित वार्ड सब में अल्फा साइफर मिथेन नामक कीटनाशक दवाई सेहो छिटलक अछि। एहि पहिने नगरायन में रिंकू कुमारी मंडल, हिना मंडल सहित 3 गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। एहि प्रकारक घटना के बाद स्थानीयवासी सब त्रसित बनल अछि। थप 3 गोटे बीमारी गोंगली जहर मोहरा के माध्यम से उपचार कराबऽ साँझ गोंगली पहुंचल बुझबा में आयल अछि। महोत्तरीक सदरमुकाम जलेश्वर स्थित जिला अस्पताल में एखन बीमार सबक संख्या वृद्धि भेला बाद उपचार में कठिनाई उत्पन्न भेल अछि। दिन प्रतिदिन बढ़ि रहल गर्मी के कारण विभिन्न रोग के बीमारी सबक संख्या अचानक बढ़ला बाद उपचार करबा में कठिनाई भऽ रहल अस्पताल जनौलक अछि। अस्पताल में भवन के अभाव भेलाक कारण बीमार सब अस्पताल में खुला चौर, बरंडा आ विभिन्न खाली ठाम सब में समेत रहि कऽ उपचार कराबऽ बाध्य बनल अछि। एखन जिला अस्पताल महोत्तरी के जलेश्वर में दैनिक 200 से 250 धरि के हाराहारी में बीमारी सब उपचार के आबि रहल अस्पताल के मेडिकल अधिकृत श्वेता शाह जानकारी देने छलखिन। डॉक्टर शाह एखन अस्पताल में निमोनिया, वायरल बुखार, टाइफाइड, पेटझड़ी लगायतक बीमारी से उपचार के लेल आबि रहल बतौने छली। एकीकृत नेकपा माओवादी के पार्टीगत विभिन्न जनवर्गीय संगठन सबक सम्मेलन एखन स्थगित करऽ के निर्णय कयलक अछि। पार्टी प्रवक्ता अग्नि प्रसाद सापकोटा विज्ञप्ति जारी कर सम्मेलन स्थगित भेल जनौलक अछि। प्राविधिक आ दोसर आंतरिक कारण सँ सम्मेलन स्थगित करऽ पड़ल विज्ञप्ति में उल्लेख भेला बादो अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ उपाध्यक्ष तथा प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई समर्थक कार्यकर्ता बीच विवाद स्थगित करऽ पड़ल बताओल गेल अछि। सम्मेलन के दोसर नया मिति संबंधित जनवर्गीय संगठन के पदाधिकारी सब संग छलफल कऽ तय कयल जायत एकीकृत नेकपा माओवादी जनौलक अछि। आइ भादव 29 गते राष्ट्रिय बाल दिवस। सरकारी तथा गैर सरकारी क्षेत्र विभिन्न कार्यक्रम का ई दिवस मनौलक अछि। सन् 1990 में सरकार संयुक्त राष्ट्र संघीय बाल अधिकार संबंधी महासंधि के हस्ताक्षर केने दिन के स्मरण में भादव 29 गते बाल दिवस मनाओल जा रहल अछि। गणतंत्र सँ पहिने भादव 4 गते ई दिवस मनाओल जाइत छल, मुदा गणतंत्र के बाद भादव 29 गते ई दिवस मनाबय के शुरुआत भेल छल। एहि वर्षक दिवस के नारा हमरा सभक सरोकार शांति, संविधान आ सुनिश्चित बाल अधिकार रहल अछि। बाल अधिकार महासंधि में हस्ताक्षर केने देश के बाल बालिका सबके खाए के, रह के, पढ़ के, लिख के वा खेल के व्यवस्था अनिवार्य रूप में करऽ के प्रावधान रहल अछि। मुदा नेपाल में ई प्रावधान कार्यान्वयन भेल नहि पाओल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय कानून अनुसार 18 वर्ष कम उमेर के बाल बालिका मानल जाइत अछि, मुदा नेपालक कानून अनुसार 16 वर्ष नीचा के बाल बालिका मान्य अछि। सन् 2011 मानव विकास सूचकांक नेपाल में कुल जनसंख्या के लगभग 49% बाल बालिका रहल देखौने अछि। ओहि मध्य विद्यालय उमेर समूह के लगभग 6% बाल बालिका एखनो विद्यालय जाय नहि पाबि रहल अछि तऽ 5000 बाल बालिका सड़क में जीवन बिता रहल अछि। 5 वर्ष 17 वर्षक उमेर के जमा 77,70,000 बाल बालिका मध्य करीब 40% बाल श्रम के संलग्न होबऽ बाध्य अछि तऽ 6 लाख से बेसी बाल बालिका जोखिमपूर्ण काज करबा लेल बाध्य बनल अछि। नेपाल मानव अधिकार संघ आयोजना केने पत्रकार सभक सुरक्षा संबंधी अंतर्क्रिया कार्यक्रम में पत्रकार सभक जोखिम घटाबा के लेल व्यावसायिक पत्रकारिता ऊपर वक्ता सब जोर देने अछि। कार्यक्रम में अपन अपन मंतव्य रखैत विभिन्न वक्ता सब पत्रकारिता पेशा के व्यावसायिकता बनाकर पत्रकार सभक जोखिम में समेत कमी आयत बतौने छलखिन। कार्यक्रम में जिला प्रशासन कार्यालय के अधिकृत श्रवण कुमार शाह स्थानीय प्रशासन पत्रकार सबके सुरक्षा देवा प्रतिबद्ध रहल बतौने छलखिन। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक जिला सचिव कोमलकांत झा पार्टीगत पत्रकारिता के कारण एखन स्वच्छ पत्रकारिता ओझराहट में पड़ल बतबैत पत्रकार सब समेत जोखिम में रहल बतौने छलखिन। ओ पत्रकार सब समाजक विविध पक्ष के मुद्दा नहि उठाकर एकटा मुद्दा में मात्र केंद्रित भेल आरोप समेत लगौने छलखिन। तहिना कऽ एकीकृत नेकपा माओवादी के जिला इंचार्ज रामचंद्र मंडल अपन पार्टी जहियो कहियो भी पत्रकारिता पेशा के सम्मान के दृष्टिकोण से देख रहल बतबैत अपन पार्टी मर्यादित पत्रकारिता के पक्ष में रहल बतौने छलखिन। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के जिला अध्यक्ष उमाशंकर अरगड़िया राजधानी के मीडिया सब सांप्रदायिकता के अंग्रस्ती रहल कारण सँ समग्र पत्रकारिता क्षेत्र में एकर प्रभाव पड़ि रहल बतौने छलखिन। नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखा के सभापति रामआशीष यादव के अध्यक्षता में सम्पन्न भेल कार्यक्रम में पत्रकार ब्रिज कुमार यादव, अधिकार कर्मी राजकुमार महासेठ, बुद्ध नारायण सहनी, वीरेन्द्र रमन, राजेश कर्ण, अजय कुमार झा, अनिल मिश्र लगायतक वक्ता सब अपन अपन मंतव्य रखने छल। राष्ट्रीय बाल दिवस के अवसर पर आइ धनुषाक बेली स्थित यादव माध्यमिक विद्यालय में वैद्य सुनु भन्दा रोजगार निवेश शीर्षक पर वक्तृत्व प्रतियोगिता सम्पन्न भेल अछि। विद्यालय के प्रधानाध्यापक रामाशीष यादव के अध्यक्षता तथा अभिभावक वैद्यनाथ शाह के प्रमुख अतिथित्व में सम्पन्न वक्तृत्व प्रतियोगिता में 12 गोटे विद्यार्थी सब अपन अपन तर्क प्रस्तुत केने छल। प्रतियोगिता में 8 सँ लऽ कऽ 10 कक्षा धरि के प्रत्येक कक्षा सँ 4 गोटे विद्यार्थी सब सहभागी भेल छल। सोशल इको इनोवेट ट्रस्ट नामक संस्था द्वारा आयोजित उक्त कार्यक्रम में विजयी प्रतियोगी विद्यार्थी सबके शैक्षिक सामग्री प्रदान कर सम्मान कयल गेल छल। प्रतियोगी विद्यार्थी सबके अरविंद कुमार मंडल प्रथम, अरुण कुमार मंडल द्वितीय, अमन कुमार दास तृतीय भेल छल तऽ सुधा कुमारी पंडित सांत्वना पुरस्कार पौने छल। संघीय बाल दिवस के अवसर पर सोशियो इको इनोवेट ट्रस्ट नामक संस्था के अध्यक्ष अमित कुमार शाह विद्यालय में विद्यार्थी के शिक्षण कला पर आवश्यक पड़वला शैक्षिक सामग्री समेत प्रदान कयने अछि। शाह के अनुसार आगामी दिन में विद्यालय में 10टा कंप्यूटर के संगे भवन समेत निर्माण करऽ के योजना रहल बतौने छलखिन। महोत्तरी जिला के आधा दर्जन से बेसी विद्यालय सब एखन विभिन्न कारण से बंद रहल अछि। जिला के प्राथमिक विद्यालय चकवा, प्रावी विद्यालय बेला, उच्च माध्यमिक विद्यालय सड़हा, प्राथमिक विद्यालय बिशनपुरा सहित आधा दर्जन विद्यालय बंद रहल अछि। उक्त विद्यालय सब में कतेको विद्यालय व्यवस्थापन समिति गठन के लेल विवाद भेला बाद बंद भेल त कतेको विद्यालय में अभिभावक सब शिक्षक दरबंदी के परीक्षा स्वच्छ होबय के मांग करैत तालाबंदी केने अछि। तहिना कतेको विद्यालय में दू दूटा प्रधानाध्यापक रहल करैत विवाद के कारण बंद भेल अछि। जिला स्थित विद्यालय सब बंद भेला कारण पठन पाठन अवरुद्ध भेला बाद विद्यार्थी सब मार खाए पड़ल अछि। सिरहा में गोली मारि के एकटा युवक के हत्या भेल अछि। सिरहाक धनगढ़ी 5 रहनिहार शिव कुमार शाह के गोली लागि कऽ हत्या भेल अवस्था में शव भेटल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनौलक अछि। काल्हि साँझ सँ बेपत्ता भेल शाह के बीतल राति धनगढ़ी 1 में हत्या कऽ फेकल गेल अवस्था में शव भेटल छल। कपिलवस्तु में आइ दुपहर भेल सवारी दुर्घटना में मृत्यु भेल सबक संख्या 6 पहुंचल अछि। दुर्घटना में 36 गोटे घायल भेल अछि त 5 गोटे सशस्त्र प्रहरी जवान के अवस्था गंभीर रहल पुलिस जनौलक अछि। मृत्यु होबयवला सब अधिकांश सशस्त्र प्रहरी के जवान रहल अछि। मृतक मध्य 5 गोटे के शनाखत भेल अछि त 1 गोटे के एखनो शनाखत होबय नहि सकल कपिलवस्तु के जिला प्रहरी प्रमुख एसपी सुरेश बस्नेत जानकारी देने छलखिन। वरिष्ठ हवलदार हस्त बहादुर पीक, सशस्त्र प्रहरी के जवान दीपक बूढ़ा, शिव चौधरी, अंगराज चौधरी, गोविंद खत्री के शनाखत भेल अछि त बस में सवार दोसर 1 गोटे के शनाखत होबय नहि सकल अछि। नवगठित नेकपा माओवादी के आह्वान में आइ भोरे 6 बजे सँ लऽ कऽ 12 बजे धरि कयल गेल नेपाल बंदक आह्वान कयल गेल छल। बंदक कारणे सवारी साधन, कल कारखाना आ दोकान सब में आंशिक प्रभाव पड़ल देखल गेल छल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा, पेट्रोलियम पदार्थ के कयल गेल मूल्य वृद्धि, भत्ता सहित के मांग राखि कऽ माओवादी बंदक घोषणा केने छल। आइ दिन भरि नेपाल बंद करय के कार्यक्रम रहला बादो बाल दिवस पड़लाक कारणे बंदक कार्यक्रम छोट कयल गेल माओवादी जनौलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। धुनसाक नगरायन में मृत्यु भेल 3 गोटे सर्पदंश के शिकार रहल जिला जन स्वास्थ्य कार्यालय के खुलासा। महोत्तरी जिला अस्पताल में बीमार सबक संख्या में वृद्धि। नेकपा माओवादी के जनवर्गीय संगठन सबक सम्मेलन स्थगित। सिरहा में गोली दागि के एकटा युवक के मृत्यु आ आइ भादव 29 गते राष्ट्रीय बाल दिवस विविध कार्यक्रम के संग मनाओल गेल। एक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित हेबे करब। ताले के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।